टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, हमरा बदलामे, हमरा बदलामे बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हमरा सब पुनः उपस्थित छी पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल। आजुक दिनसँ हमरा सब एकटा नव पोथीक अध्ययन आरम्भ कऽ रहलहुँ हेँ। एहि पोथीके नाम भेल यहेजकेल। यहेजकेल एकटा पुरोहित छलाह, मुदा ओ अपन काज नहि कऽ सकने रहथि। कारण छल ओ तऽ अपन ओहि कालमे दासत्वमे लऽ जावल गेल छलाह। ओहि कालमे यहूदाक राजा यहोयाकीन रहथि। एहि बातक पुष्टि दोसर राजाक पोथी 24म अध्यायके 10म पदसँ लऽ कऽ 16म पदमे भऽ जाइत अछि। आ कालान्तरमे यहोयाकीम राजा भऽ जाइत छथि। हुनक राजाके 11 बरखके राजकालमे पहिल जत्था के निर्गमन भेल छलैक, जहन दानियलक दासत्वमे लऽ जावल गेल रहनि। ई छल एहि पोथीके प्रारूप। एहि पर आधारित हमरा लोकनि एहि समस्त पोथीके देखब। आ तहन ओहि कालमे यहोयाकीम राजगद्दी पर बैसैत छथि आ मात्र ओ 3 मासक लेल राजगद्दी पर बैसल रहथि। ई घटना ईस्वी पूर्व 593 मे घटैत अछि। दोसर जत्थाके दासत्वमे ओही कालमे लऽ जाओल गेल रहैक आ यहेजकेल सेहो दासत्वमे चलि गेल रहथि। यहेजकेल, यिर्मयाह आओर दानियल एकोए समकालीन छलाह। दोसर शब्दमे यहेजकेल, दानियल आओर यिर्मयाह समकालीन रहथि। एहि कालमे यिर्मयाह वृद्ध भऽ गेल छलाह। ओ अपन सेवाक काज युवावस्थामे आरम्भ कयने रहथि। जेनाकि हमरा लोकनि ई बातक जानैत छी, ओहि कालमे ओ नीक युवा राजा योशियाक कालमे ओ अपन प्रभुक सेवाक काज आरम्भ कयने रहथि आ हुनक काज अखन सीमित भऽ गेल रहनि, किएक तऽ ओ मिस्रमे जतेक लोकक बीचमे गेल छलाह ओ हुनके मध्यमे अपन सेवाक काज करैत रहथि। आ एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि दानियलक राजाक दरबारमे बेबीलोनक लऽ जावल गेल रहनि आ ओ हुनक प्रधानमंत्री भऽ गेल रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बहुत बात एम्हरसँ ओम्हर वा ओम्हरसँ एम्हर भऽ गेल अछि। आ यहेजकेल ओहि लोकक संगे दासत्वमे छलाह जिनका बेबीलोन नदीक कछारमे आनल गेल रहनि। दास बना कऽ ओ ओहि गद्दीक कछार पर, अर्थात ओहि नदीक कछार पर जे नदीक नाम ई इतिहास रहैक, हुनके सभक बीचमे एजेकियल सेवा करैत रहथि। एहि बातक हमरा लोकनि भजनक पोथीमे सेहो इशारा देखैत छी। भजन 137 मे एहि बातक के सात्विक बखान ओतऽ भेटैत अछि। एहिठाम यहेजकेल परमेश्वरक दर्शनक पाबैत छथि। यहेजकेल 1 अध्यायक 1 पद एहि कथाके कहैत अछि, किएक तऽ ओ कानि कऽ प्रभुक स्तुति कऽ रहल छलाह, अर्थात ओ कानि कऽ प्रभुक स्तुति करऽवला एकटा मनुख रहथि आ हुनके दिस ताकयवला सेहो रहथि। हुनका दिससँ हुनक नियुक्ति भऽ गेल रहनि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि प्रभुक दिससँ एकटा नियुक्त बजनिहार छलाह। यहेजकेल परमेश्वरक इजोतक देख रहल छथि। ई एकटा बड नीक बात छलैक, ई एकटा नीक घटना छलैक। यिर्मयाह, यहेजकेल और दानियल ई सब केओ प्रभुक महान दास रहथि, भविष्यवक्ता रहथि, मुदा सभक सेवा अलग-अलग लोकक बीचमे रहनि। एक बेर आर ध्यान दियौक, यहेजकेल, दानियल और यिर्मयाह तीनों प्रभुक दास छलाह, तीनों प्रभुक भविष्यवक्ता छलाह, तीनों प्रभुक दिससँ नियुक्त बजनिहार छलाह। जे किछु कहैत छलखिन वएह लोकक सुनाबैत छलखिन। एहि तरह मुदा हुनका तीनूक काज 3 ठाम रहनि, अर्थात ओ अलग-अलग लोकक बीचमे प्रभुक सेवा करैत छलखिन। मुदा यहेजकेलक समाद समस्त भविष्यवक्ता सबसँ बेसी आत्मिक रहनि। ध्यान दियौक, मुदा एजेकेलक समाद एहि सब भविष्यवक्तामे सँ बेसी आत्मिक रहनि, किएक तो प्रभुक मनुखमे, अर्थात प्रभुक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ एकटा नीक मनुखक जकाँ हुनकासँ सीखैत छलाह। बहुत लोक एहेजेकियलके पवित्र आत्माक भविष्यवक्ताक रूपमे सेहो देखैत छथि। ध्यान दियौक, बहुत लोक एहेजकियलके पवित्र आत्माक भविष्यवक्ताक रूपमे सेहो देखैत छथि आ एसाया पुतक भविष्यवक्ता छलाह, एहि बातक हमरा लोकनि देखैत छी, आ यिर्मयाह पिताक भविष्यवक्ता छलाह। एक बेर आर ध्यान दियौक, बहुत लोक एजेकियलके पवित्र आत्माक भविष्यवक्ताक रूपमे देखैत छथि आ एसायाके पुतक भविष्यवक्ता कहैत छथि आ यिर्मयाहके पिताक भविष्यवक्ता कहैत छथिन। मुदा एखनो किछु मिथ्यावादी भविष्यवक्ता सब रहथि जे लोकक यरूशलेम जयबाक विषयमे गप कऽ रहल रहथि। हुनका सभक ई अनेरेक समाद दऽ दैत रहथि कि ई सबटा बात नीक भऽ जेतैक आर ओतऽ जतेक बात खराब अछि वा खराब भऽ गेल अछि ओ सबटा बात ठीक भऽ जेतैक। मुदा हुनका सभक भविष्यवाणी गलत साबित भेलनि जहन 586 ईस्वी पूर्वमे राजा नबूकदनेस्सर तेसर बेर आबि कऽ यरूशलेम नगरके अन्त कऽ देलनि, अर्थात जरा पका कऽ ठण्डा कऽ देलनि आ लोक बड़ निराश भऽ गेलाह। यरूशलेम एकठाम एक अहाँ बाजि सकै छी कि यरूशलेम बहुत निराशाके नगरीक रूपमे परिवर्तित भऽ गेलैक। यहेजकेल अपन सेवाक काज 30 बरखक उमिरमे भेलाके बाद आरम्भ कयने रहथि। ध्यान दियौक, यहेजकेल प्रभुक सेवाक काज अपन 30 बरखके उमिर भेलाके बाद आरम्भ कयने रहथि। आ ई इसराइली राष्ट्रके बड्ड अन्धारमय काल रहैक। एक बेर आर देखियौ, ई इसराइली राष्ट्रके बड्ड अन्हारमय काल रहैक। यहेजकेलक तरीका बड्ड अलग रहै। ओ दृढ़तासँ अर्थात दृष्टान्तमे नहि, मुदा ओ सात्विक आधारक ऊपर गप करैत छलाह। ओ अपन नव तरीकासँ प्रभुक सेवा करैत छलाह। यहेजकेल 24 अध्याय आ तकर 24 पदमे हुनक सेवाक तरीकाक बड्ड स्पष्टताक साथ देखल जा सकैछ। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देखियौक हुनक सेवाक तरीका एजेकेलक पोथी 24 अध्यायके 24 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। हुनक अर्थ अहेजकेल परमेश्वरक महिमाक भविष्यवक्ता छलाह। दोसर गपमे एहेजेकेल प्रभु परमेश्वरक महिमाक बताबऽवला भविष्यवक्ता छलाह। इसराइलीक 3 भविष्यवक्ता छलाह जे राष्ट्रक बाहर भऽ कऽ एहि बातक प्रयास करैत छलाह। ओ तीनों रहथि एजेकियल, दानियल आर योना, जे हमरा लोकनि जानै छी जे पोतासक टापूसँ लिखैत रहथि। ई तीनों बड ऊँच कोटिके चिन्हवला भाषाक प्रयोग कयने रहथि। ओ चमकदार इजोतक देखैत छथि आ हेजकेल सकीना ग्लोरीक सुलेमानक मन्दिरसँ निकसैत सेहो देखने रहथि। मुदा ओ परमेश्वरक महिमाक घुरि कऽ आबैत सेहो देखैत छथि। ओ सहस्राब्दीके कालमे घुरि कऽ आबैत छैक। आ हेजकेलक अर्थ प्रभुक इजोत होइत अछि। दोसर शब्दमे एजेकेल शब्दक अर्थ प्रभुक इजोत घुरि कऽ आबयमे देखयमे सफल भेलाह आ हुनक सेहो अर्थ इएह होइत अछि। पहिल पत्रसक पोथी 1 अध्यायके 11 पदमे एहि इजोतक गवाहीके पत्रस दऽ रहल छथि। एहि पोथीके मुख्य रूपेँ 4 भागमे बाँटल जा सकैछ। दोसर गपमे एजेकेलक पोथीके मुख्य रूपेँ 4 भागमे विभाजित कयल जा सकैछ। प्रथम अछि परमेश्वरक इजोत आर भविष्यवक्ताके दयालुतापूर्ण व्यवहार 1 अध्यायसँ लऽ कऽ 7 अध्यायमे। दोसर बात परमेश्वरक इजोत आ यरूशलेमक पूर्ण दासत्वमे गेनाइ आ प्रभुक इजोतक घुरि अयनाइ अध्याय 8 लऽ कऽ अध्याय 24 धरिमे हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी। तेसर प्रभाग अछि परमेश्वरक महिमा आ राष्ट्रक न्याय 25 अध्यायसँ लऽ कऽ 32 अध्याय धरि आबैत अछि। एहि तरह हमरा लोकनि आब चारिम बातक देखब। चारिम बात अछि परमेश्वरक महिमा आर आबऽवला राज्य 33 अध्यायसँ लऽ कऽ 48 अध्यायमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहि तरह हमरा लोकनि एजेकियलक पोथीके, जे महान पवित्र पोथीके एकटा महान पोथी अछि, तकरा 4 विभागमे बाँटि सकलहुँ हेँ। एजेकियलक दर्शन सम्पूर्ण पवित्र पोथीके महत्वपूर्ण आशाक दीर्घा अछि। ध्यान दियौक, एजेकेलक दर्शन सम्पूर्ण पवित्र पोथीके महत्वपूर्ण आशाक दीर्घा अछि आ यैह बात एजेकियलक पोथीके मुख्य विषय वस्तु सेहो रहनि। प्रभु यीशु मसीहके पहाड़ी सनेस आर एजेकेलक दर्शनमे तऽ बहुत प्रकारक समानता लागैत अछि। एजेकेलक प्रथम अध्यायमे आ तकर 4 अध्यायमे आर 5 अध्यायमे एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी। मुदा जे दर्शन अछि तकरा बुझनाइ बड कठिन काज भऽ जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक इजोत हुनका सन्मुखमे चमकल रहनि। 1 अध्यायमे प्रभुक इजोतक दर्शन अछि। ई प्रभुक महान दर्शन अछि। एहि बातक बुझनाइ सेहो बड मुश्किल सेहो नहि अछि। एजेकियलक पोथी 1 अध्यायके 1 पदमे एहि बातक आरम्भ भऽ जाइत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि, पवित्र पोथी बाइबिल अछि, तऽ अहाँ देखियौ एजेकियलक पोथी 1 अध्यायके 1 पद। ई पोथी पुरना नियमके एकटा महानतम पोथीमे सँ एक पोथी अछि। 30 बरखके 4 मासक 5 रोज, ध्यान दियौक, 30 बरखके 4 मासके 5 रोज हम बन्धु सभक बीच कबार नदीके कछार पर छलहुँ हेँ, तहन स्वर्ग खुजि गेल आर हम परमेश्वरक दर्शन पयलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एजेकियलक पोथी 1 अध्यायके 1 पदमे देखैत छी। एहिठाम लागैत अछि जे एजेकियल 30 बरखके भऽ गेल रहथि, मुदा एहि विषय पर विद्वानक मत एक तरहक नहि छनि। ओ सब अपन अपन मतमे कने कने फरक छथि बा सात्विक आधार इएह छल, मुदा जे एक एजेकियल स्वर्गक खुजल देखैत छथिन। एकर मतलब इएह भेलै कि एजेकियल दर्शनमे प्रभुके अर्थात स्वर्ग खुजल देखैत छथि। हम प्रभुके दर्शन देखैत छी जहन ओ बेबीलोनमे दासत्वमे रहैत आ ओ नदीके कछार पर कानैत छलाह। भजन 137 के 1 पदमे एहि बातक देखल जा सकैत छै। हुनक काननाइ आ दर्शनक देखनाइ दुनू बड विचित्र संजोग लागैत अछि। यहोयाकीम राजाक बन्धुआईक 5म बरखके 4 मासके 5म दिनके कासदी सभक देशमे कबार नदीक कछार पर। एहि बातक हमरा लोकनि एजेकियलक पोथी 1 अध्याय के 2 पद में देखै छी। एहिठाम एजेकियल ओहि दर्शनक घरक विषयमे, ओहि दर्शनक स्थानक विषयमे एकटा ऐतिहासिक पृष्ठभूमिके व्यक्त कऽ रहल छथि। हमरा सब यरूशलेम नगरके विनष्ट होयबाके कगार पर तऽ नहि आयल छी, जे धरना राजा सिदकियाके कालमे भेल रहैक। अर्थात ई घटना राजा सिदकियाके कालमे घटल रहैक। प्रभुक वचन एहि तरह हुनका लगमे आबैत छनि। आ पुत एजेकियल याचकक लगमे पहुँचल आर प्रभुक शक्ति हुनका ऊपर ओहिठाम प्रकट भेलनि। एहि बातक अहाँ सत्यापित कऽ सकैत छी एजेकियलक पोथी 1 अध्याय के 3 पद में। आ एहि तरह हमरा लोकनि पढ़ि कऽ देहो देख सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे पढ़ि कऽ देखियौक। प्रभुक वचन बूजीक पुत यहेजकेलक याचकक लगमे पहुँचल आर प्रभुक शक्ति हुनका ऊपर ओहि ठाम प्रकट भेलनि। 4 जीवधारी आर 4 पहियाक दर्शन। प्रभुक दर्शन भेलाक बाद, प्रभुक वचन प्रकट भेलाके बाद ओ 4 जीवधारी और 4 पहियाक दर्शन देखैत छथि। प्रभुक वचन यजेकियल पुजारीक लगमे आयल। एजेकियल लेवीक वंशक रहथि। ध्यान दियौक, प्रभुक वचन यजेकियल पुजारीक लगमे आयल। यहेजकेल लेवीक वंशक रहथि। अहाँ बाजि सकैत छी जे ओ पुरोहितक वंशक रहथि। ओ सब शायद कोरहक वंशक रहथि। एहिठाम बताओल गेल अछि जे ओ बेजीक पुत रहथि। कबार नदीके ओहि कालक मुख्य नदी छलैक। दोसर शब्दमे कबार नदी ओहि कालके मुख्य नदीमे सँ एक नदी छलैक आ यहूदी सभक ओहि नदीके कछार पर गुलाम बना कऽ राखल गेल रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी जे प्रभुक चुनल प्रजा छल, एक बेर पुनः दासत्वमे जाकऽ अपन दुर्दशामे अपन जिंदगी बिता रहल छथि। दानियल तऽ ओतऽ गेल रहथि, मुदा हमरा एहन लागैत अछि जे एजेकेलक ई मौका नहि देबल गेल रहनि। आ जहन हम देखऽ लागलहुँ हँ तऽ की देखैत छी जे उत्तर दिशासँ बड़का मेघ आ लहराबैत आगि सहित बड पैघ अन्हारक आबि रहल अछि और घटाक चारू दिस इजोत और आगिक बीचो-बीच झलकैत पितरक जकाँ किछु देखाइ पड़ैत अछि। एजेकियलक पोथी 1 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम बड भयंकर अन्हार बा घटाक आगिक आबे दिखाई देवल जा रहल अछि। लूकाक रचल सुसमाचार 21 अध्याय के 28 पद में और भजनक पोथी 75 भजन तकर 5 पद सँ लऽ कऽ 7 पद धरि में एहि बातक दर्शन हमरा लोकनि देखैत छी। एहि विषय पर ओतौ बड नीक रीति सँ ओतऽ चर्चा कयल गेल अछि। यह बात बुझि कऽ बड नीक लागैत। आ जहन ई बात सब हम हुअ लागलिक तहन सोझा सोझी अपन मूड़ीक ऊपर उठाबैके तहन अहाँक घूट करा नजीकमे होइत। एहि तरहक बात अहाँ देख सकैत छी लूकाक रचल सुसमाचार 21 अध्याय के 28 पद में, किएक तऽ परमेश्वर न्यायी छथि। ध्यान दियौक, किएक तऽ परमेश्वर न्यायी छथि, ओ एक के घटाबैत और एक के बढ़ाबैत छथि। भजनक पोथी तकर 75 अध्याय आ तकर 7 भजन। इब्रानियोक पोथी में सेहो हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। 12 अध्याय के 29 पद में कहल गेल अछि जे हमर परमेश्वर भस्म करऽवला आगि छथि। एहिठाम परमेश्वरक महान न्यायके हमरा लोकनि देखै छी। दोसर गपमे महानतम न्यायके देखै छी। पहिल यूहन्नामे कहल गेल अछि जे परमेश्वर इजो थिकाह। संत पौलुस अपन बादलक कालमे अर्थात जाय कालमे संत पौलुस बदलल छलाह, स्वर्गक एकटा आगिके देखने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र बाइबिलमे एहन बहुत बातक दर्शनके बताओल गेल अछि, जाहि बातसँ मनुखके महान महान फायदा अखनो एहि जिन्दगीमे भऽ सकैत अछि। प्रेरितक पोथीमे, अर्थात प्रेरितक काज नामक पोथी, तकर 26म अध्यायके 13म पदमे एहि बातक सेहो देखाओल गेल अछि। आ पुनः हुनका बीचसँ चारि जीवधारीक जकाँ किछु निकसलैक आर हुनका रूप, अर्थात हुनक रूप मनुखक जकाँ रहनि। एहि बातक हमरा लोकनि एजेकियलक पोथी 1 अध्याय के 5 पद में देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी हमरा संगे एजेकियलक पोथी 1 अध्याय के 5 पद के। आ पुनः हुनका बीच सँ चारि जीवधारीक जकाँ किछु निकसलैक आर हुनक रूप मनुखक जकाँ रहनि। ई पद और 26 पद प्रभु यीशु मसीह के देह धारणक विषय में कहैत अछि। आ सत्य इएह सेहो छलैक जे परमेश्वर मनुख बनि गेलाह आ वचन देहधारी भेलैक आ ओ हमरा सभक बीच में रहलाह। यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। यशायाक पोथी 52 अध्याय तकर 7 पद एहि कथाक विश्लेषण करैत अछि। आ ओ मनुख हमरा सभक बीच में रहलाह आर दुख उठौलाह आ प्रभु उद्धारक खोजि कऽ, अर्थात प्रभु यीशु मसीह उद्धारक द्वारक खोलि कऽ एहिठामसँ विदा भेलाह। हुनक सन्मुखक मुखक रूप मनुखक जकाँ छलैक आ ओहि चारूक दहिन दिस, ओहि चारूके दहिना दिसक मुख सिंहक जकाँ रहैक आ बैलक जकाँ छलैक आ चारूक पाछाँक मुख उकाव पक्षीक जकाँ रहैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी एजेकेलक पोथी 1 अध्याय के 10 पद में। हमरा संगे देखियौ 1 अध्याय के 10 पद के। हुनक सन्मुखक मुखक रूप, अर्थात हुनका सभक के सन्मुखक के मुखक रूप मनुखक जकाँ छलैक आ ओहि चारूक दहिना दिसक मुख सिंहक जकाँ आ बायाँ दिसक मुख बैलक जकाँ छलैक आ चारूक पाछाँक मुख उकाव पक्षीक जकाँ छलैक। ई चारि मुखवला मनुखक प्रकाशनक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी, अर्थात प्रकाशनक पोथी 4 अध्याय तकर 6 पदसँ लऽ कऽ 8 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ देखियौक, आ नहि तऽ लिख कऽ राखि लिअ। प्रकाशनक पोथी 4 अध्याय तकर 6 पदसँ लऽ कऽ 8 पदमे अहाँ देख सकैत छी परमेश्वर प्रभु यीशु मसीहके चारि रूपमे प्रकट कऽ रहल छथि जे हुनक चारू काजक प्रकट करैत अछि। ई एहि बातक संकेत अछि कि चारोटा काज हुनके हाथमे छनि। मत्तीक पोथीमे सेहो एहि बातक देखल जा सकैत छै। हुनक राजाक एहिठाम बताओल गेल अछि जे सिंहक रूपमे अछि। हुनक सेवाक स्वरूप जाहि बातक मरकुस लिखैत छथि ओ बैलक स्वरूपमे देखल गेल अछि। हुनक चारि वक्तव्य मानवीय स्वरूपक लुका एहि बातक देखौने रहैत जे मनुखक चेहराक रूपमे देखाओल गेल अछि आ हुनक पूर्ण ईश्वरत्वके ध्यान दियौक। एहिठाम प्रभु यीशु मसीह गप भऽ रहल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहके पूर्ण ईश्वरत्वके यूहन्ना देखौने छथि। ओ अछि एहिठाम ओ उड़ाबैत उकावके पक्षीक जकाँ लागैत छथिन। एहिठाम ई चारू जीवधारीके दर्शन प्रभुक चारू रूपक प्रतीकमे देखाओल गेल अछि, जाहि बातक दर्शन एजेकियलके भेल रहनि। यूहन्नाक पोथी तकर 14 अध्याय तकर 6 पदमे ओ कहैत छथि जे हमरा बिनु केओ पिताक लगमे नहि जा सकैत छथि। आर ओ सोझे अपना अपना सामनहिए चलैत छलाह आ जेम्हर आत्मा जाय चाहैत छलाह ओ उम्हरे जाइत रहैत आ चलैत कालमे घुरैत नहि छलाह। एजेकियलक पोथी 1 अध्याय के 12 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वर बिनु घुरनाइए आगाँ जाइत छथि, किएक तो अपन उद्देश्यक पूर्तिके हेतु सरपट चलैत छथि। आर जेना हुनका अपन पुतके पठेबाक रहनि ओ अपन पुतके पठा कऽ अपन काज कऽ देलनि। सेहो एहिठाम आबि कऽ जतेक मनुख जातिके जरूरत छलैक ओहि सभटा जरूरतक ओ सेहो पूरा कऽ देलनि। कोनो बातक कमी घटी नहि रहऽ देलनि, जाहिसँ मनुख जाति पूर्ण रीतिसँ उद्धारक द्वारि धरि जाइके। एहिठाम जाहि बातक दर्शन हेजेकियलके भऽ रहल छनि ओ दर्शन प्रभु यीशु मसीहके उद्धार, प्रभु यीशु मसीह द्वारा देवल गेल आराम, प्रभु यीशु मसीहके द्वारा देवल गेल विश्वासीके प्रति आश्वासन आर प्रभु यीशु मसीहके द्वारा देवल गेल हुनक सुरक्षा छनि। एकर मतलब इएह भेलैक कि अहाँक पिता, अहाँक उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह अहाँके चाहैत छथि कि अहाँ सब रीतिसँ अपन प्रभुमे सुरक्षित रहू। एहि बातक कालान्तरमे एहिठाम प्रकट कयल गेल छल जे मनुख जातिके अभिव्यक्तिके एहिठाम बड्ड स्पष्टताके साथ स्पष्टीकरण करैत अछि। हुनका आर केओ नहि, मुदा वएह चिन्हैत छथि जे हुनका स्नेह राखैत छथि। एहि बातक दर्शन सेहो एहिठाम एजेकेल देख रहल छथिन। एहि बातक ओ बता रहल छथिन कि जे केओ बुझताह वएह प्रभुके उपस्थितिके अनुभव अर्थात प्रभु यीशु मसीह के उपस्थिति के अनुभूति अपन जिंदगी में कऽ सकैत छथि। आ जेना कि बरखा के दिन में मेघ में धनुक देखाइ पड़ैत अछि, ओही तरह चारो दिसक इजोतक देखाइ दैत रहैक। प्रभुक तेजक रूप एहने छलैक आर हुनका देखऽ कऽ हम मुँह के बल खसल छलहुँ हेँ। तहन हम एकटा शब्दक सुनलहुँ हेँ जेना कि ओ कथा करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एजेकियलक पोथी 1 अध्याय के 28 पद में देखै छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक एहि बातक एजेकियलक पोथी 1 अध्याय के 28 पद के। आ जेना बरखाक दिन में मेघ में धनुक देखाइ पड़ैत अछि, ओही तरह चारू दिसक इजोत देखाइ दैत रहैक। प्रभुक तेजक रूप एहने छलैक आर हुनका देख कऽ हम मुँहेक बल खसलहुँ हेँ। तहन हम एकटा शब्दके सुनलहुँ हेँ जेना कि ओ कथा करैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक इजोत प्रभुक सन्मुखमे, अर्थात प्रभु हुनका सन्मुखमे प्रकट भेलाह। प्रभुक इजोत एजेकेलक सन्मुखमे प्रकट भेलनि। एहिठाम एजेकियल परमेश्वरक इजोतक उपस्थिति देखने रहथि। ओ मूसासँ बेसी एहि बातक अनुभव कयने रहथि। जेना कि मूसो प्रभुक इजोतके देखने छलाह सिनै पर्वत पर, ओही तरह एहिठाम हमरा लोकनि देखैत छी हुनकोसँ बढ़ि चढ़ि कऽ एहिठाम एजेकियल परमेश्वरक उपस्थितिके इजोतके अपन आँखिसँ देखैत छथि आ हुनका विश्वास भऽ जाइत छनि कि प्रभु हुनका सन्मुखमे उपस्थित छथिन। यैह महिमा हमरो सब गोटेके अपन अपन हृदयमे देखबाक अछि आ करबाक अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ दोसर दिन पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैत।